साला सबटा इज्जत प्रतिष्ठा मान मर्यादा मिट्टी में मिला देलक। कतौ भऽ के नहि छोड़लक हमरा। ई बियाह कऽ के कोनो फायदा नहि भेल हमरा। किया एते पिल पिल करै छी रे? हैं बाबू पिनकिया ने की करिए? पिनकिया ने हम की करिए? हम हैं की करिए यार? की करिए? मान सम्मान में जे गिरा देलक। हैं की करिए? तू हे बाजै छियै? ससुरबा सबके फोन के लिए से देखक अखन तक नहीं एलै। हैं फोन केने छियै? हम आबि गेलहुँ लम्हा, आबि गेलियौ समझी साहब। बाप गेलुआ हमरा समझी साहब कहै छियौ। हैं माफ कऽ दिअ हमरा, हमर कोनो गलती नहीं है। कोनो गलती? अहाँ बेटी सब फरौन छलै, एहन फरौन छलै से नहि गई कुमारे सबरा चक्कर चलै छलै तेहन में से छलै। समझी साहब हम की जाने गेलियै जे हमर बेटी एहन तरह के हरकत करत। हम जानै छलियै, आइ हम जानै छलियै का। नहीं अहाँ सब तऽ सत्यानाश जानै छलियै कि एहि तरह के बेटी या। हैं अच्छा बुझाइ छलियै एहि तरह के बेटी या तऽ हमरा गला में बान्हबे नहि करितहुँ। हमर मोछ के जे शान छलै से गिरा देलक हन, मजबूर में छाती छिलबऽ पड़ल हमरा। हैं तऽ आब की कहै छी? मारे के मन है तऽ मारू हमरा, जुत्ते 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 मारू। अब तऽ मजबूर भऽ गेली, मजबूर भऽ गेली, मजबूर भऽ गेलहुँ एहन तरह के हरकत के। अरे यहाँ सबके की ये? अहाँ के तऽ बेटी उड़हरि गेल, अहाँ तऽ आब शान से रहब। साला के इज्जत प्रतिष्ठा मान मर्यादा सबटा तऽ मिट्टी में हमरा मिल गेल। हैं गाँव समाज के लोग सब सुनत तऽ की कहब कि नया नया बियाह कऽ के एलै मौगी फरक छलै हवा उड़हरि गेलै। आब जे भेलै से भेलै, आब की कहै छी ताहि बात पर विचार करू, ताहि बात पर विचार बाबू इन्हीं आबत ना। की कहै छी? अभी भी कुछ नहीं भेलै के बुझलखिन कि ने? अपन जे दाइ छै ना तऽ ओकर हाथ पाहुन के हाथ में धऽ दै छियै। सही बात कहै छी, सही बात कहै छी का। ई बात तऽ हमरा ध्याने में नहीं छल। हमरा एटिया दत ना, हमरा से लथ ना। लम्हान लम्हान हे की कहै छै? की कहै छै? लम्हान के कहबे नहि करब। तुम तुम करते पाहुन अभी भी कुछ नहीं भेलै बुझलियै कि ने? शांत रहू, शांत रहू। केना ने किछु भेलै? एते बड़का बात भऽ गेलै आ तब कहै छै कुछ नहि भेलै। सुनू सुनू, एकटा बेटी ने हमर भाई गेलै, दोसर बेटी हमर या समतोलिया दाइ रहब। ना हमने शादी नहीं करबे। अनियाव ना हा ले माने एकर हाथ थमुआ। आइ से ई अहाँ के पत्नी भेल। हां एकर पति भेल। ई की कहै छै? ई की सोचै छै? ई की सोचै छै? हमहूँ पुछबै ने नेता से कि ना पूछे? अपने अपने हाथ पकड़ा तब। अरे अहाँ की पुछबै? पुछले बात बात कलुआ ने पूछे बाबू। अहाँ जाके जानै छियै। कूल डाउन। हमरो खर्चा भेल है, अहूँ के खर्चा भेल है। पैसा बचबै के चक्कर में छियौ 25 टकिया से। अरे वएह पैसा में विवाह भऽ गेलै ना। आइ हमरा बेटी के उधार भऽ गेल, आब की करबै हम? हाँ बाबू अब जे भेलै से भेलै, बात के बिसरि जाओ। हाँ अरे इज्जत प्रतिष्ठा अगर बचबै ला चाहै छौ हाँ तऽ एगो बेटी ने एकर भागि गेलै। हाँ एगो भागि गेलै, लेकिन हाँ दोसरा बेटी तऽ है ना अखन कुमारि। तोरा से शादी करबै तऽ फिर हम कहाँ जेबै? हम कहाँ जेबै? लक्ष्मी कहाँ गेल छला तू? कहाँ गेल छला बा तू? कहाँ गेल छला? हमरा तू नाक कटा के हमर पगड़ी खसा के दोसर। हां गुल छर्रा उड़ाल भऽ गेलै, एकरा गुल खिलाल भऽ गेलै, तकर बाद गेलै। आब कतऽ छिजिया के एला? बाबू हाथ जोड़ै छी, हमरा से गलती भऽ गेल, जाने अनजाने में बहुत बड़ा गलती कर लेली हम। अरे जाने अनजाने में बहुत बड़का गलती की केलहुँ? अहाँ तऽ नाक कान कटा देलहुँ। देखू अरे यहाँ की बाजब भौजी भौजी अहाँ समझाबियौ ना, हिनका समझाबियौ ना। हमरा अपन किए पे पछतावा या, पछतावा या। अभी जे कहथिन उ मान ला तैयार छी हम। तोरा बियाह जब हो गेल तब किया भाग गेली? भागे के छल तब कुमार में भाग गेली ना। हाँ प्यार के लिए, प्यार के लिए ना, लेकिन प्यार जे छोरा से के लिए उ त साथ नहीं देला। हार के हरनाम में घुर के प्रणाम त ओकरे करे ला एलिए कि नहीं एलिए? तै लऽ के कहै छै लड़की के एक बार शादी होइ छै आ जे लड़का जे प्यार करै छै ना ओकरा छोड़ि देल जाइ छै, बुझलियै कि ने? हाँ भौजी नहीं हम तो अखन तो कहै छै निकल जाय ला, एहि घर में नहीं रहै के है। तऽ घिना गेलै लहरा। नहीं नहीं हम नहीं रह सकै छी। अब हमर जिंदगी अहीं के हाथ में है, या तो अपन पत्नी बना के अपना घर में रख लो या तो अपने हाथ से हमरा जहर दे दो ताकि खा के हम मर जाओ। क्या कि अब अहाँ के अलावा कोई ना हमरा ई दुनिया में, कोई ना जिंदगी भर अहाँ के साथ दे। कहियो कर धोखा वाला बात नहीं कर। हे भगवान अहाँ की चाहै छी? सपना देख फिर यहाँ के घर में हम राखि लौं आ ताकि काल्हि भेने जाकर फिर अहाँ एहन नाकन कटा दू। नहीं हमरा सबके इज्जत प्रतिष्ठा नहीं। नहीं एहन काम नहीं करबे, नहीं करबे। हम अपन सुहाग के कसम खा के कहै छी एहन काम बिल्कुल नहीं करबे। हमरा जीजाजी दीदी के माफ कऽ दिया, दीदी कतौ नहीं जते अहाँ के छोड़ के। देखियो पाहुन आब ओकरा ठेस लागि गेलै, आब ओकरा बुध बढ़ि गेलै, बुझलियै कि ने? ताहि लऽ कऽ कहै छी आब ओकरा राखि लियौ, एहन गलती आब नहि करतै। आब जे काज केलकै ओकर पछतावा एकरा आ रहलै हँ, पछतावा आ रहलै। बाबा की करबही बाबू? हाँ अब तो तू यहाँ कहबा ना हम की करिए आ नहीं करिए। बाबूजी कहत ना हमरा राख लेते, हम नहीं करबै एहन गलती। अहाँ तेहन काम केलिए कोनो रहलै तू नसान सब चीज गिरा दे मट्टी में। मानै छी हम बाबूजी, आप शांत भ गेलिए, हां शांति से रहबै तभी हम एक बेर मौका देबै। हां समझी सब दियो एक बेर मौका, कोई गलती नहीं होते, दियो कोई मौका, कोई गलती नहीं होते, अब नहीं गलती करत हमर बेटा। ठीक छै, जब सब कहैया कि राखै ला राखै ला तो हम राखै ला तैयार छी, लेकिन दोबारा एहन गलती करबै की शरमाइ छी तो? अरे अब नहीं शरमाउ अहाँ, अब तो यहाँ के हम राखे ला तैयार छी ना। बाबू अब अपना सब घरे चला, अब दीदी चलल अपना घरे रह गेलै। बाबू कहाँ जेबै दाई, कहाँ जेबै हम? घर नहीं जेबै, अतै रहियौ, अतै रह जाना है। नहीं सब करबै साथे नीक लागते, घर द्वार सब छोड़ के आयल छियै का कुत्ता बिलाई घुस जेतै घर हो गेली त हम सब खुश हो। चलै समझी साहब, ठीक छै ठीक छै ठीक चलै छी। तोरा सुन न माफ करब, हां माफ करब जे चलै छी ले मां, गोर लगै छियै बाबूजी। खुशी रह खुशी रह, नीक से रहिया दोनों प्राणी। चलो बाबू गोर छूट जाता, चला नीक से रहते ई सब। अब एहन तरह के कोनो बात नहीं करब अहाँ, जैसे इज्जत प्रतिष्ठा मान मर्यादा मिट्टी में मिले, ठीक कम से कम इज्जत के ख्याल करब अहाँ। ठीक छै सब्सक्राइबर बाबू, अपने सब की देखे छियै? सही ने कहलखिन हमर घर वाला, अरे पागल छलियै हम जे कि पता नहीं कौन लड़का पर विश्वास करके अपन पति के छोड़ के चलि गेलियै। माँ बाप जहाँ शादी कर दे बेटी के वही रहवा के चाही, किया कि बाल बच्चा के खातिर माँ बाप नीके सोचे छै और फूटल नसीब रहे छै ओकर जे कि माँ बाप के कहा छोड़ के अपना मर्जी से करे छै, तो एहने खाता खाइ छै जेहन कि ठोकर हमरा लागल है। ताहि दुआरे कहै छी एहन गलती कखनो नहि करब जेहन हम केने छलहुँ हँ। जहाँ माँ बाप शादी कर दे वही रहू, वही पति के साथ निभाओ, ओकरे साथे रहू।